नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा आ दर्शकवृंद हमरा सब लग देख रहल हैब एके रंग के कपड़ा पहिरने छात्रा सब छथि। आश्चर्य लागत जे दसवीं के समय छै आ दसवीं के समय में ई सब सब स्कूल ड्रेस में आयल छथि। हिनका सबके किया स्कूल ड्रेस में आयल छथि, मंदिर में नहीं देख रहल छियै किया, तऽ हिनके सब संगे आइ मॉडल खबर के स्टूडियो में 5-6 टा छात्रा के लड़की के बजेने छी। ओ सब की कहै छथि, अहाँ सब मंदिर में नहीं जाकऽ स्कूल में आयल छी। तऽ हम सबसँ पहिने बीच में देख रहल छियै साक्षी तेसर नंबर में छथि। तऽ हम साक्षी अहाँ एहिठाम जे छै से स्कूल ड्रेस में देख रहल छी, अहाँके स्टूडियो में बजेलहुँ हेँ, मंदिर में नहीं जाकऽ स्कूल ड्रेस में की छै? आइ क्लास चलै छै कि परीक्षा चलै छै, की छै? परीक्षा चल रहल है अभी वैसे। हाँ हाँ। तऽ एना है कि आब सब टीचर सबके जे था होतै केना कथी चल रहल है। दसवीं टाइम में बारहवीं में मेला चल रहल है, विद्यार्थी सब भीतर में परीक्षा दे रहल है। हाँ, हाँ। अब कनिका विद्यार्थियों के अथी लग रहल है। हाँ, तऽ अच्छा ठीक छै, लेकिन एना छै दसवीं तऽ अपना सबके सप्तमी से न शुरू होइ छै, परीक्षा तऽ सप्तमी से तऽ नहि हेतै, तऽ ताहि हिसाबसँ जे छै से तऽ एखन जे छै से पूजा पाठ कतेक कऽ पबै छियै? पूजा पाठ तऽ कर रहल छियै, साँझमे दियाबत्ती जाल बाले जाइ छियै राजदेवी मन्दिरमे, सब चीज करे जाइ छियै। अभी अहाँ जेना अपनेके कहली से सप्तमी से पूजा स्टार्ट, तऽ ओना सब स्कूलमे एनाहिते होइए, पंचमी छौ छठ षष्ठी से मतलब एग्जाम बंद कऽ दै है ताकि विद्यार्थियो सब सप्तमी से अथी मेला घूमि सके। अच्छा, आ एहिठाम अहाँके वाणी कर्ण सेहो छथि। वाणी चूँकि पूजा पाठ आ पढ़ाइ दुनू सङ्ग सङ्ग एखन चलि रहल छै, ओहिमे कतेक आनन्दित छी कि प्रेशर छै? प्रेशर किछो नहि छै। आब विद्यार्थी छै तऽ डिसिप्लिन लाइफ स्टाइल रहै छै, तऽ डिसिप्लिन लाइफ स्टाइलमे हरेक चीज मैनेज हो जाइ छै। लोक अगर स्टूडेंट छै तऽ खाली पढ़ाइ तऽ नहि करै छै, अपन खानाओ खाइ छै, सब किछु करै छै। तऽ पढ़ाइ मन्दिरो जेनाइ पूजाओ करनाइ एकटा संस्कार छै। आब पढ़ाइयो सङ्गे ओ होबाक चाही, कैलाकि ओ एकटा संस्कार भीतरमे एकटा पॉजिटिव एनर्जी भीतरमे आनै छै। तऽ एकटा प्रेशर नहि छै, ओ अपन मोनके बात छै। अच्छा, कएटा मन्दिर घुमलियै एखन? अखन राजदेवी मन्दिर मात्र गेलियै अखन। अच्छा, राजदेवी मन्दिर भऽ गेल छै पूजा पाठ। हँ। आब तऽ भीड़ बढ़ि रहल छै, आब तऽ सम्भवो नहि छै, बहुत दिक्कते हेतै। हँ। अच्छा, आन आन साल सबमे जे छै से राजदेवी मन्दिर बीचोमे जाइ छलै, सप्तमी अष्टमीके जाइ छलियै कि मने शुरुएमे जे दर्शन भऽ गेल तऽ भऽ गेल? नहि, शुरुएमे मतलब ओना कऽ दिन तोड़ि कऽ नहि गेल छलियै, ओना कऽ छुट्टी छलै तऽ सब कहलक कि चलू राजदेवी मन्दिर, तऽ ओना कऽ गेल छलियै। अच्छा, हम दोसर नम्बरमे एकर बगलमे देख रहल छी, अहाँके शुभ नाम की भेलै? सदीक्षा वाइसी। सदीक्षा वाइसी। आ सदीक्षा, अहाँ जे छै से पढ़ाइ जीवनके कतेक जरूरी छै, अहाँके की बुझाइए? पढ़ाई जीवन के लागी बहुत जरूरी है, पढ़ाई बिना आदमी कुछ भी नहीं है। हालांकि अभी दसवीं है, अभी मेला लागि रहल है, हमर स्कूल वही रास्ता में पड़ी, वही रास्ता में से हम अबै छियै, तऽ मेला लागल रही दोपहरे तक बहुते भीड़ भऽ जाइ, फिर भी पढ़ाइमे फोकस करै छी, कैलाकि मेला एक तरफ हमर पढ़ाई एक तरफ। एहिबेर तऽ 10 क्लासमे सब गोटे पढ़ै छियै, तऽ 10 क्लासमे तऽ एस सी के एग्जाम सेहो रहै छै, तऽ चुनौती तऽ सेहो छै। हँ, से छै, ताहि दुआरे ई टर्मिनल एग्जाम आ एस सी कनेक्टेड होइ। अगर टर्मिनल एग्जाममे बढ़िआँ मेहनत कऽ के निमन मार्क लेबै तऽ एस सी ओ मे निमन रिजल्ट अतै। अच्छा, अहाँ कए नम्बरमे अबै छी क्लासमे? तऽ कल तऽ नहीं है, फोर्थ फिफ्थ। आ फोर्थ फिफ्थमे अबै छी, अरे वाह। फोर्थ फिफ्थ, फर्स्ट आ फोर्थ फिफ्थ तऽ करीब करीब एके आसपास रहै छै। हम फेरसँ जाइ छी, ज्योति ठाकुर भेलै अहाँके नाम? अच्छा ज्योति, घर अहाँके कतऽ भेलै? रजौल में। रजौल। रजौल चौक। आ गाम, गामके घर? गाम प्रस्टोकी में। पस्टोकी? जी। पस्टोकी कतऽ भेलै? क्षीरेश्वर में पड़ै छै, क्षीरेश्वर 10 में। आ ई अहाँ सब सफी तऽ सुनने हैं, वही के वही है। ओहिठाम छै। जी। आ, अहाँके जखन परीक्षा तरीक्षा खतम भऽ जेतै तऽ अहाँ रजौलेमे रहबै, चूँकि ओतौ दुर्गा मन्दिर छै, ओतौ मन्दिर, तऽ अहाँ की गाम चलि जेबै, केना छै? बहुत आदमी तऽ गाममे चलि जाइ छै दशमीके समयमे चाहे पाबनि तिहारके समयमे, अहाँ कतऽ जाकऽ पूजा करबै? नहि तऽ हमरा एतहु अपने घर छै तऽ एतहु रहबै। हाँ। आ नवमी के हमरा सबके गाममे से घर गोसाईंके पूजा होइ छै, तऽ एमकी बेर फेरसँ होइवला है, तऽ ओहिके लेल नवमीके या दसमीके हमसब गामपर जेबै आ गामपर मनेबै। आ एना अष्टमी तक लए एतहि रहबै, एतहि घुमबै। अच्छा, घर गोसाईके केना पूजा होइ छै, किछु बुझल यऽ अहाँके? अहाँके घर गोसाईके? अच्छा। ओहिमे कोनो खस्सी सब होइ छै, ओकर बलिदानी दिअ पड़ै छै, तऽ ओहो करै हइ। आरो ओना हमरा सबके देवी देवता छै, ओहिके लागि पूजा होइ हइ, सबे पूजा आराधना सब होइ छै, राति खिनके होइ हइ, आ ओहिमे एहने करके होइ छै। कतेक ठाम तऽ इहो देखल गेल छै, पातरि कही होइ छै जे खीर पूरी वगैरह सब जे छै से भगवतीके आगाँमे चढ़ाओल जाइ छै। अहाँ सबके ई होइ छै कि नहि? नहि, हमरा सबमे ई नहि होइ छै। अच्छा, बलि होइ छै अहाँके गाममे? बलि पर अहाँ सबके तऽ अहाँके छागर चढ़ै छै कि काका काकी सबके आओर अड़ोसिया पड़ोसियाके चढ़ै छै? ई हमर अपन बड़का काका छथिन, ओकर चढ़तै। अच्छा, हँ, तऽ खस्सी किना गेल हेतै? अब किना गेल हेतै या फिर अपने घरके हेतै, अब हमरा नहि बुझल है एखन। अच्छा, एहिठाम हम देख रहल छी, अपनेके की नाम भेलै? हमर नाम विद्या कपड़ी भेल। विद्या कापड़ी, अहाँके गाम कतऽ भेलै? हमर गाम परौल थान। परौल तऽ, अरे वाह, परौलमे तऽ बराबर छागर चढ़िते रहै छै। अच्छा, अहाँके परौल थानमे कते छागर, मने व्यक्तिगत रूपसँ अहाँके घरके लोक सबके सेहो छागर चढ़ल छै कि नहि प्रसाद? अच्छा, चढ़ल छै। हँ। कोनो तेना कोनो कोनो पबनी अथी मानले रही ने कि तेना मूड़न भेल, ओहिमे चढ़ै छै। अच्छा, परौल स्थानमे कए बेर गेल छियै अहाँ एखन धरि? बेर, बहुते बेर जाइ छी। पबनी सब होइ छै, ओहूमे जाइ रहै छी। अच्छा, ओहिमे ओहिमे कोन भगवान छथिन? कारिक बाबा। कारिक बाबा। जी। हुनका कारिक बाबाके मूर्ति सब छै कि हुनकर अहाँके माटिके एनाके थुम्हा जकाँ राखल छै? केहन छै ओहिठाम? ओहिठाम ओते अच्छा जी कते ने, हँ, मूर्ति तऽ मतलब छोटकिनमे। हँ, लेकिन ओहिठाम अहाँके माटि जकाँ जे छै से डीह डिहबार जकाँ जेना होइ छै तेना होइ छै, सएह ने? हँ हँ। अच्छा, एहिठाम अहाँके की नाम भेलै? स्तुति कर्ण। स्तुति कर्ण, अहाँके घर कोन ठाम भेलै? जी, जनकपुर 7 नम्बर वार्डमे। 7 नम्बर कोन ठाम भेलै? जानकी नगर। जानकी नगरमे, मने ई पगला बाबा धर्मशालाके पाछू? जी जी। अच्छा, ओहिठामसँ एहिठाम जे छै से कॉलेज जे छै से गाड़ीसँ अबै छियै कि पैदले अबै छियै? कहियो काल पप्पा पहुँचा दै छथिन, बेसी काल पैदले अबै छियै। अरे वाह, साइकिल केना नहि चढ़ै छी? साइकिल चढ़ैमे दिक्कत होइ नहि अबै छै? छी चलबऽ। अच्छा। नहि अबै छै चलबऽ। अच्छा, तऽ सीखऽ नहि पड़लै साइकिल? ट्राई केने छियै, नहि होइ छै। अच्छा। गिर जाइ छियै, ताहि दुआरे नहि चलबै छियै। भैया सब आओर घरके लोक सब केओ साइकिल चलबै छथिन कि नहि? हँ, चलबै छै, सबके अबै छै, दीदियो के अबै छै, हमरा नहि अबै छै। अच्छा, बहुते लड़कीके तऽ देखै छियै अहूठाम अबै छै अहाँके साइकिल लऽ कऽ, तऽ मन नहि होइत रहै जे सिखिए ली एक दिन दू दिन, बरू खसबै तऽ की हेतै, कि डर लगैत रहैया? नहि, ओहन किछो नहि छै, हमरा नहि छै ओते साइकिल पर इंटरेस्ट। हँ, साइकिल पर ओतेक इंटरेस्ट नहि छै, तहन तऽ बुझाइया बड़के बड़के सोच हेतै। जी। अच्छा, बड़का सोचके लेल तऽ पढ़ऽ तऽ बेसी पड़ैत हेतै। कते काल पढ़ै छियै? जखनो हमरा मतलब फ्री टाइम रहै छै, हम तखन पढ़ै छियै। घरोके काम सब हल्का फुल्का कऽ दै छियै कखनो काल, आ बेसी काल पढ़ै छियै। अच्छा, घरके बड़ा इंटरेस्टिंग बात कऽ देलियै, घरोके काम करै छियै। घरके की सब करै छियै? जेना आब मम्मी किचनमे छै, मम्मीके कोनो हेल्पके जरूरी छै तऽ कऽ दै छियै ओहन। अच्छा, अहाँके यदि कहए मम्मी जे कतहु नहिरा चलि जाय, कतहु चलि जाय, तऽ अहाँ की बना कऽ खुआ सकै छियै? अहाँके ओहिठाम केओ गेस्ट चलि आबय तऽ अहाँके की बना कऽ खुआ सकै छियै? जी देखियौ, कतबो पढ़ि लिख लेलियै, फिर भी जे संस्कार छै, जे संस्कृति छै, ओ सब सबके आबहे चाही। हमरा हम बना कऽ खुआ सकै छी सब किछु, तरुआ, बड़ी, ई सब सब बना लेबै हम। अच्छा, ई बड़ी की भेलै? बड़ीके कनि बुझा दैती, बड़ी की, कथीके कहै छै बड़ी? बड़ी कढ़ी उहे भेलै। अच्छा, तऽ केना बनै छै? बेसन, बेसन के रहै छै, पहिले फेन कऽ तब ओकरा तरै छै, ओहिके बाद ओकरा मसाला सब धऽ कऽ, दही सब धऽ कऽ झोरबै छै। झोरबै छै तऽ कढ़ी बड़ी भऽ गेल ने? तहिना बनै छै। अहाँ सबके अबैया? जी, हमरा कढ़ी बनाबे तऽ नहि अबै, लेकिन बाकी खाना बनाबे अबै। जेना स्पेशल अहाँके भोजन की छै? दालि भात तरकारी, ई सब तरुआ सब बना लै छी। आरो जेना एक्स्ट्रा चीज जेनाकि भऽ गेलै नास्तामे बनाबै छै, तऽ ओ हमसब ओहिमे हमरा समोसो बनाबै भऽ जाइ। अच्छा, समोसा बना सकै छियै? हँ, अच्छा। हँ, मोमो बना लै छी। आरो जेनाकि भऽ गेलै खजुरिया सब होइ छै, निमकिन सब होइ छै, ओहो सब बना लै छी। अरे वाह, अरे वाह, 10 क्लास के लड़की देखियौ निमकिन या निमकिन खजुरिया, ई सब तऽ बड़ा आश्चर्य लगे सुनऽमे। कहै छै कि जे विद्यार्थी सब तऽ कहै छै जो जा धरि माय कहै छै तो बना, हमरा बुते नहि बनल हेतौ। हँ, अहाँ तऽ बना लै छियै, केना बना लै छियै? मम्मीके प्रेरित मम्मी केलक कि अपनेसँ जे हमहूँ बनेबो से कहि कऽ? अखन तऽ मम्मियो कहै छै कि सीखऽ चाही। अब एक बेर पढ़ाइमे तऽ नहि होइ छै, आब लड़की छी तऽ ओहो सब आबैके चाही। तऽ ओहिके लेल हमरा ओहो आबै है, अपनो इंटरेस्ट है कि मतलब नाश्ता कोनो चीज बनाबै मम्मी तऽ ओहिमे हमरा लगी कि हमहूँ बनाइ। कैकि तऽ मम्मी कहै छै तूहूँ बना ले कैकि। हम वाणी कर्णके देख रहल छी। वाणी, अहाँ की सब बना सकै छियै? हम ओना कऽ बेसी मतलब बच्चेसँ हम किचनमे ओते हम इन्वॉल्व नहि छियै। अच्छा, कथीमे इन्वॉल्व छी तऽ? मतलब पढ़ाइ बाहक पढ़ाइ, मतलब किचनमे मतलब ओते हम मम्मीसँ, मम्मी बच्चेसँ ओते हमरा काम नहि कहलखिन किचनमे करै लए। तैयो हम ओना कऽ तरकारी बना, तरकारी हम बनेने छी, लेकिन हम बनाबऽ सकै छी। मतलब छोट मोट काम सब जे रहै छै ने, से सब हम कऽ लेबै। अच्छा, अथीमे खास कऽ नॉन भेजमे, मांसाहारीमे अहाँके की पसन्द अइ? चिकन। चिकन पसन्द अइ। अच्छा, छागरके माउस चाहे माछ से बेसी चिकन पसन्द छै? हमरा चिकन पसन्द छै हरेक। चिकन बना सकै छी कि नहि? नहि अबै छै। एखन नहि अबै छै, चाहे प्रयास नहि केलियै? नहि तऽ मर मसाला तऽ अनुमान तऽ छै जे एना एना कऽ देल जा सकै छै। हँ, मम्मीके देखने छियै। आब अपने ट्राइ करबै तऽ मम्मीके हेल्प चाही, लेकिन बनाबऽ सकै छी। बनाबऽ सकै छियै। दर्शकवृन्द देखैत हेथिन अहाँके, भऽ सकै मम्मियो देखैत हेथिन, तऽ एहिबेर दसमीमे एक बेर प्रयोग करऽमे की दिक्कत छै? कोनो दिक्कत नहि छै, हम कऽ लेबै। कऽ लेबै। तऽ जो अहाँ वाणीके जे मम्मी हेबै तऽ एक बेर यदि सुनैत हेबै तऽ हिनकासँ एहिबेर प्रयोगेके रूपमे किया नहि चिकन बनायल जाय। एहिके बाद तऽ आओर जखन कॉलेज वगैरहमे चलि जेथिन ताहिके बाद तऽ आओर कनि काज बढ़ि बढ़ि जाइ छै। आओर काज चूँकि लड़की जे छै से पढ़ाइ बहाइके आओर गुण सब रहै छै, गीत गाबऽ चाहे की करऽ, अहाँके इंटरेस्टके विषय छै? इंटरेस्ट तऽ हमरा मेनली हमरा पढ़ाइमे इंटरेस्ट छै। सिंगिंग डांसिंग हमर हॉबी छै, लेकिन हमरा ओते इंटरेस्ट नहि छै। अच्छा, सिंगिंग हॉबी छै? सिंगिंग डांसिंग। अच्छा, डांसिंग। डांसिंग हॉबी छै। तऽ घरके काम हम करै छियै जेना कऽ। घरके काम करै छियै, बुझि गेलियै। आब हम तऽ सिंगिंग पर जा रहल छी, सिंगिंग पर की छै? नहि, डांसिंग पर। अच्छा, डांसिंग पर छै अहाँके, छै डांसिंग पसन्द। आ गीत तऽ सुनैत हेबै ने? तऽ गीत तऽ कोनो ने कोनो गीत तऽ आबिते हेतै। घरोमे तऽ लोक गुनगुनेबे करै छै ने? हँ, की गुनगुना सकै छी? एखन तऽ झिझियाके समय छै, झिझिया गुनगुना सकै छी कि की? कोनो गीत तऽ सुनाउ एकटा अहाँ। हँ हँ, गाबऽ मतलब सुनै मात्रे छियै। अच्छा सर, गाबऽ तऽ सुनै छियै तऽ लोक घरमे तऽ ओहुना गुनगुना दै छै। बुझियौ घरे छै, स्टूडियो छै तऽ घरे भेलै ने। एकटा सुना दियौ ने कोनो। हिन्दीमे? आ कोनो बात नहि, हिन्दीके कोन बात छै एहिठाम? हम कोनो भाषासँ झगड़ा थोड़े केने छी। जे पसन्द बौआ सबके से लगा चला देबऽके छै। हम अहूँ सबसँ सुनब, अहाँ सब कतबो हँसबै तऽ सब नहि आयत। जाने कैसे बांधे तूने अखियों की डोर, मन मेरा खींचा चलाया तेरी ओर, मेरे चेहरे की सुबह जुल्फों की शाम, मेरा सब कुछ है पिया अब से तेरे नाम। बढ़िआँ छै। सदीक्षा, अहाँके अतिरिक्त की छै आओर पढ़ाइ बाहरके गीत नाद? गीत में तो भाने घर के काम में हम मन लगे है। पढ़ाई जोड़े घर के काम। हँ, घर के काम में की ज्यादा? खाना बनाबे में। की सब बना सकै छियै? भात, दाल, सब्जी, रोटी, पूरी, खीर, तरुआ, एना इसे सब बना सकै। अच्छा, तरुआ में की पसंद है अहाँके? आलू के तरुआ। आलू के तरुआ, अच्छा ला ला, ठीक छै, आलू के तरुआ पसंद है। तिलकोर के तरुआ खेने छी कहियो? नहीं। नहीं। अरे बाप रे, तिलकोर नामो सुनै छियै? हाँ, सुनने छी, नहीं मन लगे। अच्छा, सुनने छियै। कथी के तिलकोर के तरुआ होइ छै? तिलकोर के पात नहि देखने छियै? एहिमे के सब देखने छियै तिलकोर के पात? अहाँ देखने छियै। कतऽ भेटै छै तिलकोर के पात? से नहि पता, तिलकोर तरुआ खेने छी। तरुआ खेने छी घरमे। अच्छा, अरे ई तऽ बड़ा अजीब के बात छै जे तिलकोर नहि देखने छी, मिथिला के लोक तिलकोर नहि देखने छी। अच्छा, तिलकोर केहन होइ छै से कहू अहाँ। तिलकोर के लत्ती सन के पात होइ छै आ ओहिके फर एते टा रहै छै आ पाकि जाइ छै तऽ लाल। लाल भऽ जाइ छै। तऽ ओ अहाँ कतऽ देखलियै? हमर घरो में छै। अच्छा, घरो में छै। नानियो गाम में देखने छी। नानी गाम कतऽ भेलै अहाँके? नगरायन। नगरायन, अच्छा, नगरायन में सेहो छै। जी। अहाँ एकटा कमिटमेंट करऽ पड़त ई सब गोटेके जे छै से एक दिन तिलकोरके तरुआ खुअबियौ। ओहिमे केना केना बनै छै से किछु बुझल है? हँ, ओहिमे पिठार लगा दै हँ, छै हँ, हँ। आरो पत्ताके एकटाके ऊपर दोसर राखि कऽ मोड़ि कऽ तरि दै छै। अरे वाह, बहुत बढ़िआँ। अच्छा, पिठार कथीके बनबै छै से ई तऽ सबके बुझल हेतै। अच्छा कहू कि कथीके बनबै छै? चाउरके आटा धऽ दैयै, हँ। ओहिमे मसाला सब सबे धऽ दैत रहियै, पानि से मसाला सब जेना कथी सब? मिरचाइके, धनियाके, गरम मसाला भऽ गेलै, हल्दी भऽ गेलै, ई सब मिलाके पानि से आ ओहिमे धऽ के तब तैर। हमरा कनि शंका लगैए, ओना हम मर्द छी, हम मर्द सब तऽ कनि कमे भानस बनबै छै, धनियाके दैत हेतै कि नहि से अहाँके हम स्तुतिके पुछबै, धनिया दै छै अथीमे? ई हमरा कनि शंका लगैए, अहाँ कनि शंका मेटाउ। हँ, कनि दै छै। कनि दै छै। बेसी नहि, स्वाद बिगड़ि जाइ छै ने। हम दर्शक वृंद अहीं सब पर छोड़ि दै छी, हमरा विश्वास नहि होइए धनियाके दै छै से। हरैद दै छै से बुझल अइ, बुकनी दै छै से बुझल अइ, आ ओ जे पिठारमे जे छै से ओ गहूँमके चाहे चाउरके आटाके दै छै, ई तऽ घाटि बनबै छै से ओ हमरा बुझल अइ, लेकिन पिठार जे बनबै छी तऽ, लेकिन धोनीके एक बेर अहाँ सब मम्मीसँ अहाँ सब गोटे पूछि लेबै, हम क्लियर नहि छी। दर्शक सब अहाँके एहिमे टिप्पणी करबे करत जे बौआ सबके, लेकिन अहाँ सब अपना मम्मीसँ पूछि लेबै तब हमरा फेर कहब जे केना बनै छै। अच्छा, आओर अहाँ अहाँ की सब बनबै छियै? हम नॉन वेज छोड़ि सब बना सकै छी। अच्छा, नॉन वेज किया? मांसाहारी। अच्छा, मने नॉन वेज बड़े मांसाहारी किया नहि बना सकै छियै? ओ हल्का बिगड़ि जाय, एक बार ट्राई केने अच्छा रहलियै। खानामे की पसन्द अइ अहाँके, नॉन भेज कि भेज, की पसन्द अइ? भेज से अथी के तुलना करल जाय तऽ नॉन भेज हमरा मन मन पड़ैए। पड़ैए। ओहिमे की? मटन। मटन। मांसु। अच्छा, तऽ मटन पसन्द छै। बहुतके तऽ बच्चा सबके चिकन पसन्द रहै छै, मटनके। अच्छा, चिकन हमरा घरमे नहि चलै। अच्छा, ताहि दुआरे। हँ, बहुत घरमे एहन छै, हमरो कटकाटा साउजी साथी सब छै, ओकरा सबके घरमे कोनो हालतमे जे छै से नहि हेतै। ओ सङ्गे गेलहुँ तऽ हम चिकन पसन्द करै छियै आ ओ खेलक मटन खेलक। कतेक गोटे छथिन अहाँके मित्रो सब आओरो साथी सब, ओसब करै छथिन। आओर हम अहाँके विद्या विद्या लगै छी, विद्या आओर की छै? अहाँके गीत कते अबैया? गीत तऽ नहि अबै छै, नहि अबै छै। सुनने तऽ हेबै ने? नहि एतै ओ हम मानि गेलियै। नहि छियै। अच्छा। गैले नहि छी इसकुलमे कहियो नहि। अच्छा, एहिमे झिझियाके गीत केकरो अबै छै? स्तुति। स्तुति। अरे सब चीजमे स्तुतिए किया अहाँके छै आगाँ? चलू, झिझियाके एकटा गीत सुना दियौ, तकर बाद देखल जेतै। गीतो बढ़िआँ गबै छै। अरे वाह। सर, झिझिया के गीत अच्छा बिसरि तऽ गेलियै। दोसरेके गीत सुना दियौ। कोन, मैथिली? हँ, मैथिली। ई गाना हमरा दुए लाइन याद। अच्छा, कोनो बात नहि। दुमका में झुमका गिरौलहुँ, काशी में कनबाली, हम पुछलियनि के चोरौलक अहाँके ठोरक लाली, हुनकर नथिया बरामद भेल हमरा रंगीला जिला बलियामे। वाह रे, बहुत बढ़िया। अच्छा, ई गीत के गेने रहै कैसेटमे से बुझल अइ? जी, हमरा ओ तऽ नहि बुझल, लेकिन हम यूट्यूब पर सुनने गीत रहियै। सुनै छै। आब जे एना छै तऽ आब गीत तऽ बहुते आदमी गबै छै। पहिल बेर जे गेल रहथिन तऽ एहिठाम हेमकान्त झा कहि कऽ, ओ स्वर्गीय भऽ गेलखिन आ ओ अहाँके दरभंगाके शुभंकरपुरके छलखिन हेँ, बहुत मैथिलीके बहुत चर्चित गायक आ ओ मैथिलीके गीत सङ्गीतके आगाँ बढ़ाबऽमे हुनकर बहुत योगदान छै। आओर गीत गीत सबमे एना मुँह तऽ डोलेलासँ हेतै? लड़की रहतै, हूँ, कहै छै कि लड़की हूँ तो किसी से डरती नहीं हूँ, तऽ तखन डरा कऽ छै। हौ, एक सुना दियौ अहीं। हमरा नहि गीत अबै हिन्दिए छै। हेतै, भोजपुरिए हेतै, कोनो भाषाके गीत गाबि सकै छी। अंग्रेजिएमे हेतै तऽ ओहो गाबि सकै छी। हँ। कविता केकरो कवितो अबैए अहाँ सबके? कथी? कविता। कविता नहि। अच्छा, कविता नहि अबैए। सुना दिअ एकटा गीत। हँ, कोनो बात नहि, लाजके कोन बात छै। ओते बढ़िआँ से नहि अबै छै गीत, बढ़िआँसँ नहि अबै लेकिन छै। अच्छा, जहिना अबै छै तहिना सुना दियौ। मुझको इतना बताए कोई, कैसे तुझसे दिल ना लगाए कोई, रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरिया, काजल की सियाही से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरिया, केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊँ जो मैं हाथ लगाऊँ, बिन दिन बीते सारा तेरी फिक्र में, रेन सारी तेरी खैर मनाऊँ। देखियौ तऽ कते बढ़िआँ गीत गाबऽ वाली कहै छै कि जे हमरा एबे नहि करैए। आ हम विद्या लग जाइ छी। विद्या आ जीवनमे पढ़ाइ कते उपयोगी छै? पढ़ाइ तऽ बड़ उपयोगी, बहुते उपयोगी छै। अहाँ कतहु कोनो सेक्टरमे जेबै तऽ ओनी पढ़ाइके मतलब महत्वपूर्ण दै छै। ओहिके साथ अपन स्किलो देखै छै। अच्छा। मतलब बाजे अबियै, लिखे अबियै, कोन कोन काम करियै अबियै। ओना पढ़ाइ कोन आदमीके सक्सेस ओहिमे पहुँचाबै छै। अहाँके की बनऽके लक्ष्य छै? हमर लक्ष्य तऽ डॉक्टर बनैके छै। वाह रे वाह, डॉक्टर बनऽके लक्ष्य। हम भविष्यके डॉक्टर सङ्गे बात कऽ रहल छी। एहिठाम स्तुति सेहो छै। स्तुतिके लक्ष्य की छै? जी, हम तऽ इंजीनियर बनैके सोचने छियै। कारण? हमरा मेडिकलमे इंटरेस्ट नहि, कैलाकि हमरा हल्का बेसी काट कूट कीड़ा मतलब हँ, घिन ओ पसन्द लगैए। घिन लगैत रहैए। इंजीनियरिंगमे घिन सब नहि होइ छै? हँ। अच्छा, कोनो बात नहि। पढ़ाइ कतेक जरूरी छै अहाँके जीवनमे, अहाँके की बुझाइए? पढ़ाइ बिना आदमी किछु नहि छै। जे इंसान छोटसँ छोट टाइमके वैल्यू कऽ कऽ पढ़ै छै उहे महान बनै छै। अहाँ एहि बातसँ सहमत छी? जी, अखन पढ़ाइ, अखनके दुनिआँमे बिना पढ़ाइके कतहु नहि कोइ देखै छै। आब अहाँ कोनो भी सेक्टरमे गेली तऽ ओहिमे पढ़ाइ तऽ खोजबे करै हइ कि कते पढ़ल छै, आ नहि पढ़ल छै तऽ फेर ओ ओते वैल्यू नहि करै जते पढ़लके करै हइ। आरो ओना दोसरो चीजमे लागल छी तऽ ओहो ठीके छै, लेकिन फर्स्ट महत्व दै छै कि पढ़ाइमे कते हइ, केना हइ। अहाँ कथू करू लेकिन ओहिमे कहै छै कि पढ़ाइ पढ़ल रहऽ चाही, पढ़ऽ पड़तै। अहाँके लक्ष्य की अइ? ओना तऽ हमरा मेडिकल साइडमे जाइके छल, लेकिन हमरा डॉक्टर बनैके। वाह रे वाह, डॉक्टर। अहाँके लक्ष्य की अइ? हमरो सेवे। ज्योति। अच्छा, डॉक्टरे? डॉक्टरे। अरे वाह, डॉक्टर बनऽके छै। अहाँ कते काल समय दै छी पढ़ाइके लेल? हम पढ़ाइमे ओना तऽ शामके 6 बजेसँ लेके रातिके 9:30 10 बजे तक। अच्छा, मोबाइलके? नहि, मोबाइल नहि चलै छै। मोबाइल रातिमे पप्पा आयल ने घरे, हँ, तब तखन तब देख लै छियै। अच्छा, मॉडल खबर देखने छलियै एहिसँ पहिने? हँ, देखने छलियै एफ बी पर। एफ पर, फेसबुक पर। अच्छा, अहाँके की लक्ष्य छै? कोनो भी बस सरकारी जॉब। सदीक्षा, हँ हँ। कोनो भी बस सरकारी जॉबमे जाइके, कोनो भी काम कऽ के बस अपन देशके योगदान दैके है। आजकल कहे लागी मात्र है कि नेपाल डेवलपिंग कंट्री है, बट धीरे धीरे ओ नीचा गिरते जा रहल है। कोनो सेक्टरमे ऊपर जा रहल है, लेकिन ओकरा आरो ऊपर पहुँचाबैके लागि, डेवलप बनाबैके लागि सरकारी गवर्नमेंटल सेक्टरमे जाइ चाहै छी। सरकारी नौकरी करऽ जा चाहै छी। अहाँके घर परिवारमे केओ छथिन सरकारी नौकरी करऽ वाली? हमर घरमे सब कोइ सरकारिए नौकरीमे छै। अच्छा। पप्पा स्कूलके सरकारी टीचर छै, मम्मी हेल्थ वर्कर छै, ओ स्वास्थ्यकर्मी। हमर बाबा सेहो अमीन छै सरकारी वाह रे नौकरी। वाह। हमर हमर एगो अंकल, हमर एगो अंकल है अधिकृत सेहो सरकारी वाह रे नौकरी। वाह वाह, ताहि दुआरे सरकारी आकर्षित कऽ रहल छै। एकदम बढ़िआँ। एहिठाम अहाँके बानी, बानी, अहाँके की लक्ष्य छै? हमर लक्ष्य है मेराइन इंजीनियर बना। इंजीनियर बनऽके। इंजीनियर आ मेडिकल करीब करीब 2-3 भऽ गेल छै। 3 मेडिकल, 2 इंजीनियर। एहिमे अहाँके देख रहल छी 6टा सङ्गीमे एकटा सरकारी नौकरी दिस जाके छै। तऽ आओर छै तऽ मेडिकल आ इंजीनियर बाहेकके काजमे अहाँके इंटरेस्ट अछि, सएह ने? एक बेर रिपीट करू। हँ, मने इंजीनियर डॉक्टर छोड़ि कऽ तेसर कामे जे लोक सेवा दऽ कऽ अधिकृत वगैरह सबमे नाम निकालऽके सोचै, सएह ने? हँ। हँ। अच्छा बानी, अहाँ मोबाइल कते देखै छियै? मोबाइल हम पहिले बहुते देखै छलियै। अच्छा। एडिक्शन जेना भऽ गेल छलै, लेकिन आब गार्जियनके कंट्रोलके कारण थैंकफुली हमर आब मोबाइल सबमे कनिके इंटरेस्ट हटल जा रहल छै। मोबाइल एखनो देखै छियै, लेकिन अपना पर कंट्रोल छै कि कनिके टाइम लए मात्र, खाली माइंड फ्रेश करै लए कनिके देख लेलहुँ। देखै लए, कैलाकि एडिक्शन तऽ छै तऽ धीरे धीरे जेतै। दुआरे देखै छियै, लेकिन बेसी टाइम हम ट्राइ करै छी मोबाइलमे नहि जाय। नहि जाइ। मॉडल खबर देखने छलियै कहियो? हँ, देखने छलियै। अच्छा, मॉडल खबरमे कए गोटेके चिन्है छियै अहाँ नामसँ जे देख कऽ? ओना तऽ अहाँ केओ अंकल हेतै, केओ कतहु हेतै, ओ अलग बात छै, लेकिन यूट्यूब चैनल या अथी देख कऽ केकरो चिन्है छलियै? अहाँके तऽ अहाँके चिन्है छलियै। अच्छा, हमरा हम अहाँके 2-3 दिन पहिने एहिमे आबऽ लए कहने रही, ताहि दुआरे कि एहिसँ पहिने? ओहिसँ पहिले मतलब पप्पासँ अहाँके बारेमे सुनने छलियै। अच्छा, सुनने छलियै। अच्छा, पप्पा कहने छलखिन हँ जे एना एना बात छथि, एहिठाम भऽ रहल छै। एकरा हम समरी करी, समापन दिस चली अहाँ सबसँ। दुर्गा पूजाके चूँकि आब परीक्षा जखन खतम भऽ जेतै तऽ दुर्गा पूजा मनाबऽके केना तैयारी केने छियै? दुर्गा पूजा मनाबैके जेना कऽ साँझमे लोक साँझ देखाबऽ जाइ छै, तऽ ओहोमे जेबै। मेला घूमै छै तऽ मेला घूमऽ जेबै, मन्दिरमे दर्शन करऽ जेबै। झूला सेहो लागल छै, झूलामे कहियो घूमल छी कि नहि? घूमल छियै। अच्छा। मन लागै छै। अच्छा, एहिबेर इंटरेस्ट छै झूलामे? हँ। अच्छा, अहाँके केना दुर्गाके सदीक्षा, अहाँके जे छै से दुर्गा पूजा केना मनाबऽके सोच छै? आ सब दिन बिहानमे मम्मी चले जेबै आ साँझमे एक बेर साँझ दिअ जेबै। ओहिसँ पहिले फेर घुमि घामिके अबै। हँ, घुमि घामि कऽ एबै, एना एना कऽ कऽ सोच छै अहाँके? हमरो ओहने अइ, साँझमे दिया बत्ती बाले जाइ छियै आ एग्जाम खतम हो जेतै तब घूमे जेबै ओकरा पूरा परिवार जोड़े, दीदी मम्मी सब जोड़े। घूम झुलुआमे झुलबै। उहे दशहराके रावण दहन होइ छै तऽ ओहो देखे जेबै। अरे, झुलुआमे एके बेर जे ऊपरसँ एना कऽ कऽ जे खसैत रहै छै, डर नहि लगैए? नहि, ओ गोलका वालामे हम नहि घूमै छी, ओहिमे हमरो डर लगैए, शुरूमे डर लगैए। अच्छा, डर लगै छै। अहाँके? हमर तऽ अभी एग्जाम तऽ खतम भऽ जेतै 2 दिनके बाद। नहि डर लगे झुलुआमे? झुलुआमे तऽ हमरा ओहुना कहियो नहि हम झूलै छी, कैला हमरा बड्ड डर लगै ओहिसँ, ओहि दुआरे। कहियो ट्राई केने छी कि नहि? नहि, हमरा दोसरेके देखि हमरा डर लगैए। अच्छा, दुर्गा पूजाके विषयमे अहाँ कहै छलियै, ओना तऽ गाम जेबै सेहो कहने छलियै। हँ, तऽ अहाँ तऽ दुर्गा पूजाके विषयमे तऽ बहुत बात कहिए देने छी। मेलामे तऽ आखिर घूमै छै, तऽ अहाँ झुलुआ नहि झुलबै तहन तऽ लोक नीक नुकित खेतै की? की सब तैयारी केने छियै? कि मतलब हम घूमऽ जाइ तऽ पूरे परिवारके साथ जाइ, घूमी, मेलामे मूर्ति सब देखी, ताहिके बाद घूमि उमिके नाच अथी सब खा अथी खाइ आ आइसक्रीम खाइ। आइसक्रीम खाइ, आइसक्रीम पसन्द छै? जी। अच्छा, आइसक्रीम तऽ कहै छी सर्दी तर्दी भऽ जाइ छै, अहाँके नहि होइए? नहि होला, तऽ हम हल्को ठंडा खाइ छी तऽ हमरा सर्दी हो लेकिन जाइ। तैयो पसन्द छै तऽ ओ करबै। अच्छा। पसन्द है। आब आइसक्रीम नहि, मेलामे जाइ छी तऽ हम एगो आइसक्रीम खेलहुँ से। स्तुति, अहाँके की छै दसमीके तैयारी? छुट्टीके बाद भोर खन कऽ हमरा मतलब मम्मी सब पूजा करै छथिन, दुर्गा पाठ सब, हमरा ओ सब करल नहि होइया, तऽ हम चालीसा पढ़ै छियै मात्रे, दुर्गा चालीसा। अरे, पढ़ै छियै? ओहो देख कऽ, नीकसँ याद नहि छै, देख कऽ पढ़ै छियै। आरो उएह सब, ओहिके बाद खाना पीना होइ छै, तब घूमऽ, मेला लागल छै तऽ घूमऽ एबै। अच्छा, हनुमान चालीसा अबैए कि नहि? जी, अबैए। अच्छा, हनुमान चालीसा पढ़ि लै छियै। आ एखन तऽ हनुमानो चालीसा पढ़ैत हेबै आ दुर्गा चालीसा सेहो पढ़ैत हेबै? हँ, एग्जाम टाइममे लेट भऽ जाइ छै तऽ दुर्गा चालीसा मात्रे पढ़ि कऽ आबि जाइ छियै। अच्छा, संस्कृत कहियो पढ़ने छी कि नहि? जी नहि, हमरा अखन तक नहि पढ़ ट्राइयो नहि केने छियै? दुर्गा अथी हेतै, दुर्गा स्तोत्र हेतै, चाहे दुर्गाके जे किछु ट्राई हेतै? केने छियै, बहुत डिफिकल्ट रहै छै कि Difficult रहै छै। बहुते बड़का वर्ड रहै छै, अकेले पढ़ल नहि होइ छै। इहे मम्मीसँ हेल्प लेबै तऽ भऽ जेतै, लेकिन लेकिन एना एना बुझलियै जे जीवनमे जतेक भाषाके ज्ञान होइ ततेक बढ़िआँ ने। आ ओहोमे संस्कृत तऽ देव भाषा छै, ओहिमे तऽ एतेक ग्रन्थ छै, ओकरा तऽ ओहुना लोकके ट्राइ करबाक चाही। आब अपना सबके कोर्समे नहि छै, ताहि दुआरे कनिक समस्या होइ छै। अच्छा, झूला तूला पर? नहि नहि, हमरा बहुत डर लगैया, हमरा चढ़ोके नहि, नहि हम चढ़ल छी। कॉन्फिडेंसके अभाव कि जे आदमी साइकिल नहि चढ़तै से आदमी झूला नहि चढ़तै, तेहन बात तऽ नहि छै, ओ तऽ रॉकेट चला सकैए। नहि, कॉन्फिडेंस के अभाव के बात नहि छै। हम मतलब ओते ऊँच रहै छै, हमरा मतलब हमरा अजीब लगैया कि कहीं किछु भऽ गेलै तऽ। ऊपरसँ हमरा उल्टियो होइ छै, कहै छै ओहू पर उल्टी भऽ जाइ छै, ताहि दुआरे हम नहि जाइ। अच्छा अच्छा, कोनो बात नहि, लेकिन एक्सपीरियंस तऽ सब चीजके लेबाक चाही ने। ट्राई करबै कहियो। तऽ विद्याके की छै? जी, हम तऽ झूलामे हम जब 8-9 वर्षके छलहुँ तऽ हम एक बेर झूलले छली तऽ हमरा घुर्मी आ गेल छलै, चक्कर आ गेल, तहिएसँ हमरा डर लगै ओहिमे चढ़ैमे। आ दुर्गा पूजा बनाबऽके तखन तऽ ओहिमे डर लगै छै, तऽ तखन तऽ आओर तऽ किछु करबे पड़तै। अहाँके खास गाम कतऽ भेलै? खास गाम पड़ोल थान। पा पड़ौल कहने छलियै अहाँ। आ तऽ पड़ौलमे तऽ ओहुना मेला तेला तऽ लगिते रहै छै, तऽ आब जे दसमी जे जखन परीक्षा खतम भऽ जेतै तहन तऽ पड़ौल चलि जेबै? अहियाने रहबै। अहिया रहबै। कोन ठाम रहै छी घर जनकपुरमे? बलवा टोल, जनकपुर 8, बलवा टोल। अच्छा, अबै छी कथीसँ? बस से अबै छी। ए, बससँ वैन अबै छी। वैन से। हँ। तखन तऽ हमसभ घेर जे हम घेर लेलहुँ हँ तखन तऽ दिक्कत भऽ गेल हैत। नहि नहि। अच्छा, नहि भेल यऽ दिक्कत? होइ रुकले ही होती बहन सब। रुकल हेतै, जाधरि अहाँ नहि निकलबै ताधरि नहि हेतै, तेहने छै। कहले छी रुकेला। अच्छा अच्छा, ओ तऽ अहाँके जे छै, ए, रुक। 10 क्लास विद्यार्थीके तऽ कनिक दादागिरी चलै छै ने? नहि, ओना नहि। ओना नहि छै। अच्छा, तखन मेलाके लेल जे छै से आओर की नीक नुकुत बना कऽ खेबै कि बाजारमे जाकऽ खेबै, की छै तैयारी? बाजारे में जाके खेबै। बाजारमे खेबै। की की पसन्द छै बाजारमे? बाजारके? बाजारके, हँ। एक आदमीके तऽ आइसक्रीम पसन्द छलै, अहाँके की पसन्द छै? बाजार में पानी पूरी खा लेली। पानी पूरी, अच्छा। चाउमीन खा लेली। हँ। पानी पूरी लड़की सबके बड़ा पसन्द रहै छै। हमरो कनियाके पसन्द रहै छै, ओ कहैत रहै छै कि जे पानी पूरी खाउ। अहाँके पानी पूरी? जी, पसन्द छै। अच्छा, चलू, एकोटा हम पसन्द है। अच्छा, अहाँके पानी पूरी पसन्द छै। पसन्द छै। बाहरके नहि पसन्द छै, हम घरमे लाबिके बनाबै छी। घरके बनबै छै ने, ओकर कहै छै कि जे पानि कनि खराब होइ छै ने, दर्द नहि, तर्द जे करऽ नीक लागल। हँ हँ हँ। रोड अच्छा। पर, रोड पर। पानी पूरी हमरो पसन्द छै। पसन्द छै। बाजारके की घरके? घरोमे मम्मी नीक बनबै छथिन, लेकिन हमरा बाहरके बेसी पसन्द छै। अरे, बहुत आदमी कहै छै कि ओकर पानि बड़ा खराब होइ छै, कि पानि टेस्टी होइ छै बाहरके? खराब होइ छै कैलाकि ओहिमे बहुत मसाला सब मिलायल रहै छै। लेकिन हमरा जल्दी नहि होइ छै। अच्छा, अहाँके नहि? सबके अपन अपन सहन शक्ति छै। अहाँके मने सहन शक्ति की पाचन सहन शक्ति? मतलब पाचन, हँ, पाचन शक्ति। चलू, दर्शकबिन, हमरो बड़ा आनन्द भेल। लगातार जे छै से मन्दिरके युवा कमिटी सबके अन्तर्वार्ता कऽ रहल छलहुँ, बातचीत कऽ रहल छलहुँ। एक्के रङ्गके विषय, एक्के रङ्गके करीब करीब अतिथि सब छलथि हेँ। एकटा अलग दशमीमे अलग स्वाद, पूरा इनर्जेटिक टीम सङ्गे हम बात कऽ रहल छी। केओ कहै छै डॉक्टर बनब, केओ कहै छै इंजीनियर बनब, केओ कहै छै अधिकृत बनब। सबके ऊँच उड़ान छै। ऊँच उड़ानवला टीम सङ्गे हम बातचीत कऽ रहल छी। हमरा अपना बुझा रहल अइ जे हमहूँ जे छै से किछु बनब कि तेहन फीलिंग भऽ रहल अइ। हिनका सब सङ्गे, नीक व्यक्ति सब सङ्गे बात केलासँ आओर होइ छै। दर्शकबिन, अहूँ सबके आनन्दित भेल हैत। एकटा अलग स्वाद, अलग बच्चा सबके जे छै से भविष्यमे बनऽके लक्ष्य आ लक्ष्यके लेल समर्पित समर्पण देखऽ लायक अछि। दशमीके समय छै, लेकिन एकर बावजूद परीक्षा दऽ रहल छथि। परीक्षाके बादे जे हेतै पूजा पाठ तहूमे लागल छथि। किछु गोटे कहै छथिन, नहि, पूजो करै छी लेकिन पढ़ाइ हमर लक्ष्य अछि। आ ई आजुक सबसँ सुन्दर पक्षके हमहूँ आत्मसात करैत मॉडल खबरसँ आज्ञा चाहै छी। नमस्कार।